एतबा ठामे कुछरिया काटि रहल छी, ठंडो ने दूर होइया कन। आ दुनू पुतोहु है कन से अपन अपन घरमे रहैया कन। ओकरा दुनूके की है कन, ओकरा दुनूके तऽ मिलल है कम्बल, कम्बलमे रहै है। आ हमरा छोड़ि देने है ठुठरुआइल एहि ठंडामे। देखक तऽ एगो कमलो नहि जुड़े हमरा पुतहु सबके, से दिए बुढ़वाके एगो कमलो। भरि रातिके कचौड़िया काटि रहल छी आ एको बेर उठिके आबै है कन। आँय, से की होइ है बुढ़वाके, नहि होइ है कन। कनिया, कनिया, ये कनिया। की भेलन बाबूजी? कहलू कनिया कुछ पाइ दै तू, स्वेटर लैतू, नहि तऽ हम चद्दर लैतू, नहि तऽ एगो कम्बल लैतू। पैसा दिया अहाँ सब। आहा, भरि दिन के कमा के देलखिन छोटकी पुतोह के आ लै ले एलखिन हन मोदरा हमरा से। हमर सैं के तऽ अपने ने काम धंधा लगैया, घर में बैठल यऽ। जकर सैं बाहर में छै तकरा से लेथिन ग ने। अहाँ सबके एक रति विचार होइ है? आ फेर हमरा कथी विचार हेतै? अहाँ सब केहन चिकन चद्दर ओढ़ने छी, केहन चिकन जीट जाट में रहै छी, आ बुढ़वा मरि रहल है ठंडा में, अहाँ सबके एको रति माया नहि? ए, कथी के माया? चद्दर ओढ़ने छी तऽ हमर से ला कऽ देलकै हन तऽ हम ओढ़ने छियै। आँय, हिनका जे छै से अपना भरि जिंदगी कमेलखिन तऽ की केलखिन? हमरे लए जे छै से कमेलखिन हन जे चद्दर ओढ़ै छथि। जाथिन ओने, हट। दिमाग अथी कयने छै। छोटकी, छोटकी कन्या, ये कुछ पाइ है तऽ दिअ, हम ठंडा के हम चद्दर तद्दर आनब, हम ओढ़ब, हमरा ठंडा बड़ लागि रहल है कन। बाबूजी सुनथिन ना, अभी पैसा नहीं भेजे छै बाहर से, की करिए तऽ? हमरा खातिर किया ने पैसा भेजत? हमरा लए नहि है ककरो पैसा। आय, अहाँ सब लए है कन सबके पैसा। अहाँ सबके सेहत है कन तऽ अहाँ सब बड मलार गाबि रहल छी। अहाँ सबके है न चद्दर है तऽ अहाँ सब टुटुआइ नहि छी। उ फोन कर- टुटुटुटुटुक नहि सुनथिन करै ना, छी। फोन कर करलियै तऽ एगो भेज देलकै। अहाँ कहाँ छलै हमरो पास? इएह हम तऽ देखबे चद्दर करै हमरा दऽ छलियै। दिअ, इएह चद्दर दऽ ई दिअ। चद्दर अहाँ सब अहाँके दे देम तऽ हम कथी ओढ़बै बाबू? अहाँ सब जर जवान छी, अहाँ सबके की, अहाँ सब तऽ ठंडो बर्दाश्त कऽ लेब, लेकिन हम बूढ़ वृद्धा भेलहुँ, हमरा आब ठंडा बर्दाश्त नहि होइए कन। कनिया दऽ दिअ। अच्छा, पाइ भेजथिन ने तऽ हम कीन देबै। नहि कनिया, दऽ दिअ एखन, हमरा एखन बर्दाश्त नहि होइए ठंडा एखन। देखियौ, एनी आउ अहाँ सब, ये बड़की, एनी आउ अहाँ। अहाँ सब ने घर में रहै छी तऽ अहाँ सबके नहि पता है ठंडा ककरा कहै। अच्छा नहीं लगता। एने हम अपन ठंडा में हम कचौरिया काटि रहल छी, अहाँ सब गीत गाबैत रहू, अहाँ सब चद्दर में ओढ़ल। लगता एक सजना चाहिए एने सुनू ना। सजनी के लिए। की भेलै? एने सुनू, अहाँ सब ने रहै छी घर में तऽ अहाँ सबके ठंडा नहि पता चले एखन केहन ठंडा या नहि एखन। एने आउ पहिले, हम कथी हमरा पहिले देखबै छथिन? ई देखियौ, ई देखियौ, हम कन्ना सुतै छी एतऽ। आय, पूरा चारू कतार से खुला में खुला है कन, पूरा खुला है कन, आ तब हम एहि बीच में हम सुति रहल छी। अब एहन सीपा में हम एहि बीच में सुति रहल छी, कते ठंडा हमरा लागैत है। एक बहुते ठंडा लगै छनि तऽ कथी जे छै टाइ आनि कऽ आ ईटा ने टाइ मलमल के जे छै से घर बना लेथिन आ ओहिमे जे छै से एकदम कूलर लगा लेथिन आ आराम से जे छै से एकदम एना कऽ जे छै से सुतल रहथिन आ गरमायल रहथिन। हाँ। ठंडी लगै छनि हिनका, पलैया दाबै छनि। किया नहि अहाँ सब हीटर मलार लगै छै। गाबब? किया नहि मलार गाबब? हाँ तऽ- हमरा ले हमरा टाइल्स लगा देते नहि? से तऽ बोलै छै दीदी। हाँ, बढ़िया कहबै कि ओहिमे रहबै तऽ हीटर लगा लेथिन, एकदम गरमायल रहथिन। के भोरे भोरे अथी करऽ लगलखिन। सुनू कथी ने हम बड़की। सुनबनि? हम नहि सुनबै, हमरा खाना बनबै के लेट होइया। देख छोटकी। कथी कहै छथिन? बड़की तऽ ओहन भइए गेलै, लेकिन अहाँ पर हमरा विश्वास है कन, अहाँ तऽ कम से कम दिअ चद्दर। आय, हम कहाँ से दिए? भेजबे ने करै छै पैसा तऽ हम कहाँ से दू अहाँके? हाँ। लड़की के देली जिंदगी भर कमा के ओकरा जाके कहियो ना जे आबै छै हमरा पेरे ला। हो गेलै मोन खराब, हम जाइ छी। हमरा ला उ छोरा सब नहीं कमाए, अहाँ आर के लिए सब कमाए आय। केहन जमाना चलि एलै आय। वृद्ध माय बाप के नहीं देख पावे है गरीब सब आय। एगो माय बाप एक से बाल बच्चा के परवाह कऽ ले एकर, लेकिन एक से बाल बच्चा एगो माय बाप के परवाह नहीं कऽ पावे एकर। यो चुनालाल काका, हौ की भेला हौ, माथा पे हाथ धऽ के कनै छ? रे बौआ की कहियो, कोई नहीं कर 7 गो बेटा राम के एको गो काम के नहीं, सेह पर हमरा है कन भेल। की भेला? पुतहुआ आर परेशान करे हा? घर में दू दू गो पुतहु है कर। हाँ। आ एगो चद्दर देत से नहीं ओकरा से जुड़े रे, की कहियो। सुना एगो कहानी कहै छ तोरा हम, सुना। सब दिन लोग के तू दुसला अब करबा के कर बुराई, सब दिन लोग के तू दुसला अब करबा के कर बुराई, आ तोरे पुतहुआ तोरे ही घर में, तोरे पुतहुआ तोरे ही घर में दिल का बैंड बजाए, अब की करबा हो चुनालाल काका, तोरे पुतहुआ दिल का बैंड बजाए। कहै छलिया कि केकरो बुराई नहीं करहक, केकरो चर्चा नहीं करहक, बड़ा सबके बुराई करे घुरे छलक हैं, सबके ताना मारे छलक हैं अपना समय में, अब ला भुगता। ठीके कहै छै बौआ, आब जाके हमरा महसूस भऽ रहल है हम किया के लिए, हम ककरो बुराई सब के लिए हमेशा किया सबके खिदाओ ताना के लिए। मार दै छलक हैं, चलै छै रास्ता पे ताना मारते चलै छलक, सबके बुराई करे छलक। आज देखा आई उ दिन तोरा देखे पड़े है। हम की करिए बौआ, जे भऽ गेलै से आब भऽ गेलै ना आय। लेकिन आब हमरा नहीं ने देखैया आके तक पुतोहु, आब हमरा महसूस होइया कि केहन चले चुगली आ केहन चले खिदौस, आब जाके महसूस होइया एखन। हाँ, तैं दुआरे केकरो खिदौस नहीं करे के चाही, केकरो चुगली नहीं करे के चाही, आ केकरो दूसरा के नहीं चाही, बुझलक कि नहीं? आइ काल्हि केकरो दूसरे छलक तऽ आइ तोरा पुतौआ तोरा अथी गंजन करे है, बड़ा सीना तान के चलै छलहक, ऐंठ के चलै छलहक अपना समय में, जवानी दिखबै छलहक, अब देखा सब जवानी झड़ि गेल ना तोरा। चल देखै छ तोरा पुतौआ के समझाबै छियै हम, नहीं काना, चल भौजी, ये छोटकी बड़की भौजी। की कहै छियै बौआ? हे केहन छी अहाँ सब? कथी केहन छियै, देखै नहि छियै हम केहन छियै? हे तऽ बेचारा ई कक्का कथी लए अहाँ सब परेशान केहन छियै? ए मन उएह फैसला करे ला एलियन हमरा अंगना। हाँ अरे हम कौन सी फैसला करे वाला, हम तऽ बताबे ला एलियै हन। ई बेचारा कक्का के ठंड में देखियौ तऽ एगो गंजी आ एगो धोती, किया ने चादर वादर दै छियै? टूट रहे ज्यादा हमदर्दी अहाँ देखबै ला एलियै हन। अहाँके मुखियान बोला कऽ जे छै से अहाँ कहलहुँ हन जे मुखिया जी आउ हमरा घरके जे छै पंचायत करू, ज्यादा हमदर्दी देखबै छै तऽ जाउ ने एगो धोती एगो कुर्ता एगो चादर ला के दियौ अहाँ अपना घरसँ। है अहाँके शरम नहि लागे एहन बात कहैत? मुँह सम्हारि कऽ बात करू। कहै दीदी अहाँके हैं? कथी सही कहै है? अहाँ ठीक तोमो कहै में तोमो लगबै छी। हाँ। दीदी सही कहै है कन, छोट छी अहाँ छोट कथी बन के करबै? रहू। छोट बन के रहू। बाप रे देखा था दोनों केहन के केहन है कन। केहन छै देखै नहि छै केहन छै, ज्यादा आयल छै ना, जा जाओ हमरा अंगना से जा, एहि बुढ़वा के बाद में अहाँके नहि आबै के यऽ हमरा घर में, कुछो हेतै आ बौआ। कुछो है बुढ़वा के हाँ, बाद कक्का। में। बौआ ककरा ला हम ई सब के लिए बौआ? सही कहै छन, देखा था ककरा ला ई दूध दूध हुर ककरा लए हम हड़पलियै रो आहा केकरा लए केलियै केकर बाप माय ने बेटा बेटी लए जे छै से दूध हुरा दूध चारि कट्ठा के ने और जाइ छै एनाही जे छै से बुढ़वा करै छै देखियौ ने भरि गाँव में भरि दुनिया में केकर बाप ने बेटा बेटी लए और जाइ छै है तऽ अहाँ एहन बात नहि कहै छियै केकर ना अरजै छियै बेचारा ओहि समयमे रिक्शा चला के दूसरा यहाँ अथी बोनि कऽ के कुछ कऽ के कुछ कऽ के ई पाँच धूर जमीन खरीदलक है आ अहाँ सबके घर बना के देलक सब ई अपना माय ला बाप करै छै, आँय? ई अहाँ सब ला देलक है तऽ बेटा के जनमेलकै तऽ देतै नहि बेटा के आ सबके माय बाप करै छै पड़ोसी के सबके की देलकै भए गेलै कि हम कतौ से जे छै से उड़ि के लिए हँ ना ऊपर फाटो छियै हाँ। जेना अहाँ बोले लाली हमरा घर देखियौ भौजी। बौआ हमरा घर से जा जाओ अहाँ जाओ देखियौ भौजी फैसला गलत हमरा करै नहि छियै नीक अहाँ लगैए जाओ एना नहि करियौ ई बुढ़वा बुढ़ौरा जे छै से बोला बोला कऽ और दू चारि गो के बोला लिअ ने आ ई बूढ़ आदमी के कक्का के एना परेशान नहीं करियो हम कथी अरे परेशान भगवान करै छी? से डरियो भगवान से आ जानि के करै छथिन आ- कथी हम करै छियै यौ जे भगवान से डरियै बुढ़वा के भगवान खाय के लए घर नहि में भेटै पेड़ छै अंधेर नहीं है खाय ला जेनाहिते मिले एना पीना मिले सब कुछ तऽ मिलबे करै छै ए, अहाँ बड़ा लबड़ करै छी खेनाइ भौजी पिनाइ से नहि होइए कनि आ खेनाइ पिनाइ तऽ से कथी नहि तू होइए अहाँ के आब की कहब बौआ बुढ़वा जे खाय लए बैठल एक तऽ जब हमरा अहाँ घर सबके वाला वस्त्र नहि अहाँ सबके जुड़त तऽ अहाँ सब खेनाइ पिनाइ की देब नहि दै छै अहाँ सब गिने, खाय ला गिने। पीला। कते झूठ बोले छै यौ हमरा घर वाला के काम धंधा लगैया केना ओकर राशन पानी आनैया से बुढ़वा चौक कट एक एक थारी खाइ हाँ छै कक्का देखा देखियौ भौजी एहन बात नहीं करियो अरे जहाँ कमाए अहाँ अहाँके घर वाला वहाँ में अहों खाओ आधा कत्तो के लीटर दियौ। बौआ आधा लीटर दूध आनै छै आ से बुढ़वा कंठा पर चढ़ के हमर सिया जखनी खाय ला बैठल तखनी बौआ रे दे ने आ कटोरियो भरि सबटा पेट में कारण कोचनी अहाँ करै छै देखला है, नहि आबै अहाँ छियै, केना डालै छियै अगर पी गेलै तऽ की भऽ गेलै पिए है तऽ के पीते हमर से आनते बुढ़वा पी जेते अहि रे बा जब ई जब अहाँके साथ बचपन में कहने छल आ ई बुढ़बा जे पाले पोसे छलै तऽ ओहिसँ किछु नहि आ कनि दूध पी लेलकै तब बहुत बड़ा कऽ जा देलकै हमरा नहि निकल खाइबो पीबो करे घिनेबो करे है बुढ़धौरा कहीं के जेना दै छै देबे नहि करे छै सब कुछ जाइ छी छोड़ दी एकरा सबके छोड़ दी देखियौ भौजी हे एकरा आर नाम एकरा आर से बेइज्जती सुनला के बढ़िया है तऽ हम मरि जायब कतौ चल बौआ हम कतौ मरि हे जायब भौजी आ की कहै छी की भेल अहाँके यौ देखियौ एना नहि करियौ भौजी एना नहि करियौ अरे एना है हिनका साथ में करै छै तऽ अहूँके बाल बच्चा होत है ना और अहूँके बाल बाल बच्चा वएह देखतै जे अहाँ भी करै छियै हाँ, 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 हमर आ बाल फिर बच्चा- अहूँके साथ में कर देना हेतै हाँ तऽ अहाँ यहाँ फरियाबै लए जाउ बाप रे कक्का चल तू हमरे घर हमरे घर पर रहिया हम तोरा सेवा करबा अरे बूढ़ के सेवा करे से ना पुण्य ही मिले है बुझल कि नहीं चला यौ बौआ यौ ई की करै छियै ई की करै छियै अरे अहाँ तो थमक के दुनू तो भागि गेलियै हैं अब की कदरा ले दौड़ के जाओ अपना घर में चल बौआ चल जाओ अरे अहाँ नहि सेवा करबै तऽ हिनका लिए कोई नहीं है की अरे हम सब छियै हम सेवा करबै बाबूजी हम पैर पकड़ै छियै हम भी पकड़ै जे छियै जे हम केलिए से हम पलिए लेकिन एना नहीं करथिन हमरा सबके छोड़ कर नहीं जाथिन आखिर तऽ हम पुतोह छै ने हिनकर सहिए कहै छथिन कनिया हम कहाँ कहै छी नहि छी अहाँ हमर पुतोह हम तऽ इएह कहै छी जते हमर घर भरल रहत ओते बढ़िआँ रहत देखियौ तऽ। जते खुशीमे रहत ओते बढ़िआँ रहत हमरा कक्का तोहर पुतोह दुनू कते चलाक छ हाँ आ ई बुझल गए कि अपना घर लऽ जायत तऽ समाज में हमरा बेइज्जती होत आ ताहि दुआरे दौड़ के आयल तोरा गोर पकड़े ई लए बात सहिए कहै छियै बौआ हमरा जे छै से पूरा दिलमे आबि गेल अगर हमरा ससुर के यहाँ लऽ जैते रहे तऽ सहिए सब पूरे गाँव के समाज लोग हमरा जे छै थूक हाँ देते रहे समाज के लोग थूक देत जे हाँ। जेकरा दू दू गो पुतोह आ तेकरा जे छै से ई हाल जे छै से घर से निकालि देलकै हँ लेकिन हम बहुत बड़ा जे छै से गलती केलियै बौआ गलती नहीं करियो भौजी है ना अरे दुइयो के तऽ पुतहु छियै कोन अहाँके कक्का के 10 गो ठीक पुतहु छै। है कन बाबूजी आब बेचारा के कमी नहीं रहतै अहाँ सेवा करबै उ सेवा करतै कोई कमी नहीं रहतै लेथिन बहुत बड़ा हम गलती केलियै देख लेलियै अहाँ सब कते बड़ा जे छै से हम गलती करै लए जा रहल छलियै आखिर माता पिताके सेवा केलासँ भी जे छै से हर पुण्य छै आ माता पिताके चरणमे भी चारू धाम छै आओर सुख शान्ति सबटा हिनका जे छै से चरणमे छै लिए अहाँ सब जेना हम दुनू दियादनी मिलके अपना ससुरके हम देलियै कष्ट पहुँचेलियै एते दुःख देलियै तेना अहाँ सब नहि करबै जेनाकि अपना बाप मायके जे छै से सेवा करै छै तहिना साउस ससुरके भी सेवा करैके चाही। हिनका चरणमे जे छै से चारू धाम होइ छै।